केना चल ने गे मुर्गा कीन दिअ गे। चल ने जाइ छियै, देखबै केना की छै। सब दिन मेजमान एतौ, सब दिन मेजमान आबै छै तऽ सब दिन माछे मांसे खेतै, आँय? घर मेजमान आबै छै तऽ माछ मांस नहि खाइ छै, कथी खाइ छै गे? दाइले भात देबही? ई तऽ घर बिलटा देतै। माछे मांस खिबैत खिबैत मेजमान के घर जमाए बिलटा गेली तऽ की करतौ? जमाइयो तऽ ए, की करै छै तब ने। एहिठिना एलियै झगड़े करे लए, झगड़ा माछ नहि लेबै काल्हि करबै। पाबनि केना छियै। सब दिना ई माछे मांस कहै छै खेतै। हमरा घर में रह या नहि रह, लेकिन एकरा घर मेजमान तऽ माछे मांस हे ये, हमर दुल्हा जे छै ने, बिन माछ मांस एको क्षण न बनै छै। एकटा गप कहब आ काल्हि छै पर काकी, पाबनि, हँ? काल्हि छियै तिला संक्रांति। आन दिना खेलकै नहि खेलकै ओकर हिसाब बारी नहि, काल्हि होबे के चाही। ताहिमे मेजबान आयल यऽ, ओ मानतै? एलै ने तऽ केना काल्हि दै छै आयल कहू? छै। काल्हि हो लेलकै मांस, आइयो एलै, कहै छै चल मां मांस कीन दी। काल्हि खुमा कनि सस्ते रहै, कनि महग छै। काल्हि तिला संक्रांति रहै ने, ताहि दुआरे महग। तऽ कहू ने कतेक होइ छै से? केना छै? 350 रुपये छै। 350? काल्हि लए गेलियै 200 रुपया किलो, आइ 350 रुपया किलो। काल्हि खुमा मुल्कक सस्ता रहै, आइ बढ़ि गेलै अपना। डायरेक्ट 150 रुपया अगाड़ी चलि गेलै। अपना घर मे नहि ने हमरा उपजै छै। गे, हम माय लोग के कीन पानि के चुबै छै के पानि दऽ राखने छै केना गे? होय झफारि के राखने छै। ओहे पानि थाहे छै कि की करै छै, ओ पानि धए दै छै, ओ थाहे ने भेटै छै। ये देखी, डराम सबमे कते पानि राखने छै। ए तऽ बनबऽ नहि पड़ै छै, बनाले आबै छै हमरो के बेचै लए। इहो हम सब पानि चुबै छै, मौसम सब पानि चुबै छै। सफा कए के राखना छै। कते लेबै? लिअ, दियौ, बना दियौ 1 किलो। आब की ये करबै? 350 कहै छै। 350 कहै छै तऽ आब पाबनि छियै तऽ केना करबी? ओते दाम कहै छै आ तू कहै छी लेबे करबै। 240 टका किलो छै बाजारमे। जाओ ने, बाजारे से लए लिअ, जाओ। आ बाजारे चल जेबा आनै लए, नहि देबह तऽ ओते दै ओते लए तऽ भाव बैठले दए छै दे। लेकिन सस्तामे नहि देबै। जे रेट छै हमरा से तऽ बेचै पड़तै। आ उ कथी लए पिजबै छ? ले, बना दियौ। चलबै है कोनो गे। 1 किलो लए लेब। 1 किलो लेबही? हँ, भए दो ने एहिमे मेजबान के। तौले छ ने? हँ, एहिमे तौले छै। 1 किलो छ? 1 किलो छै। ओ बिक्री बिक गेल छै। बिक गेल छ? नहि तऽ इएह लए लिअ, ओ ओकरा बनाइयो के दए देबै। दही पैसा छौ? देतै माछ तब ने देबै पैसा गे। भैया, माछ तौले लिअ ने। छै। माछ लिअ ने। दै छियै ने। माछ छै एक भए किलो। गे। गे, ई मुर्गा वाला दुकान लागै छौ गे? आ मुर्गा वाला छियौ कि आब ए कथी तऽ मुर्गा वाला शर्ट पैंट लगा के नहि मुर्गा दोसर बेचै कोनो छै। मुर्गा छै ई, मतलब बेच लेतै। अखन कोनो पठा देने हेतै, सब पैसा लए लेतै, कहतै नहि बेचली। ए, स्टाफ राखने छै, स्टाफ। तोहर स्टाफ छौ? हँ, नहि छै, एखनी उ गेल छै चौक पूरे पर। देखै छै कि सादा से दै हम ई तऽ एकदम छै, फिटिंग छै एकदम। हैं, मुर्गा वाला के तऽ भरि दिअ रहै छै एकदम झाँपले। ए, मुर्गा वाला हम नहि छियै, मुर्गा के मालिक मात्रे हम छियै। हम कारीगर राखने छियै, बनबै छटबै वाला। मालिक कारीगर से कारीगर रखने छ? उ गेल छै मने बाहर कनि हे, चौक पर गेल छै। पनिक तनिक भेट गेल छै, कनिये पनिक जे सोझका टाइम मे एना हेतै। सुन तऽ, आ ई ई सब कथी राखने छै? ई सब ई है सब ओहि सबके कीमत बात छोड़ू। छै। उ सब सबटा 50 ग्राम, 100 हम ग्राम। नहि बुझै छी, लोहा के छै वएह के हम बुझै छी। सब नहि बुझै छी, खेलबै छै धिया पुता। हौ, नहि बुझै छै ने तऽ किलोए चढ़ा कऽ एकरा दह, हमरो दह। हम नहि बुझै छी। कहलियै हम नहि गीज मोट ओते करबै। 1 किलो तौलल छै। हे देखियौ, ई छै ने किलो। उ छै किलो, उ पथल नहि छै, उ पका रोड पर बिछ लै छै आ भए हे गेलै। देखियौ ने, छै बेसिए कए कऽ छै कि नहि छै? से तऽ छौ, कहै छी तऽ मगर बाते ने बेसिए बुझै। छौ। हम छुबै लए नहि चाहै छियै। टा टा तऽ नहि तापला ने। ए, कहुना के बेच कऽ दै पूरे छियै तऽ सीधा रहना चाहिए। पूरे सीधा छै। नहि एना ना वो ना से कहि दै छौ पहिने। ले दह ले। भैया तो छै पनिक में लए लिअ ने, ओ छोड़ा हेतै तऽ ओकरा दोसरे दए देबै। एना सुन ने, आइ तऽ पैसा लए कऽ नहि आयल छौ, ओते काल्हि खुमा दए देतौ। वएह हम पाबनिमे हम वएह उधारी बेचना पूरी जाउ, अबै के ता बेचै छै। केना करबी कहै दाइ? छै नहि देबौ उधारी, तऽ पैसा लए कऽ आयल छी। कथी पैसा भेलौ भैया? अपने लोग छै तऽ पैसा की भैया लए कऽ आयल छलहुँ देबै? माछ लै लए, सएह नहि रहै तऽ हमरा हाथमे बेचऽ पड़तै ने। की भेलै, पैसा नहि छै? पैसा कहै छै नहि छै तऽ ले सम्हार। बाबू बड़ मालिक अथी इएह छौ। दही ने देखै नहि छी, जेतै कतऽ, बुझली बात? नहि देतौ तऽ हम तोरा तलब मे से काटि लेबो, तऽ से बात हम कहि दै छियौ। बात बुझ ने, हम चिन्है हे, अहाँ छियै। आबै छौ बड़ सब अथी सब है यौ। सब दिना आबै छौ। एहिसँ पहिलेयो देना रहै। दए देने एगो आइए दए ने दियौ। लिअ लिअ, एकरे बात मे पर हम दे छियै अहाँके मम्मी छी? मम्मी दए दियौ, देबै। कहाँ चिन्हा पर चेक करे न रहियै? इएह छै हमर मम्मी। हम आयल जे मासु लै लग। ए, हमर मालिक छियै, एहिना होइ छै। रे, ई तऽ एहन एहन आबै छौ माछ लै लए रे। हँ, ग्राहक छी, पुरना ग्राहक छियै। उधारी पुधारी चलै छै। मालिक चलै नहि छै। चिन्हलक हमरा, चिन्है लए हम नहि बैठै छियै दोकान पर, हम मात्रे लाइव कऽ स्टोर मे जमा करै छियै माल इएह हँ, सएह खातिर। बात। ताहि दुआरे उधारी ले, अहाँ लए जाउ ने, हम छियै ले तब गे, ले ओ। पकड़। जाउ। ले चल। हम भेट लेब अहाँके साँझ के। दोसर ने दए दे। हेतै। हेतै ने? लए तऽ जाइ छै। लिअ, चल चल। मालिक के नहि कहब, ओहिना ठक। ए मालिक हमर बकने छी, हम छियै ने काबिल, भए गेलै ओहिसँ काम। हम तऽ संसार चलबै चलतै से। लिअ तऽ। हे काल्हि खुमा या फेर भेटल की हेतै। असगरे हम या मम्मी के लए नहि एबै। हेतै, अहाँ असगरे एते रहबै। सवेरे आयब। मालिक के बलस अहाँ दोकान पकड़ 4-5 बजे भीड़ भए जाइ छै बेसी की। ए, सवेरे 12 बजे आब। हँ, सवेरे चलि जेबै। नहर खुलल छै ने, ठंडा पानिमे हम लाहै छी, हमरा बड्ड जाड़ होइत रहै छै तखनी। हँ। अहाँ तखनिए चलि जेबै, हम मुर्गा बना कऽ अहाँके देब। तब तऽ बेसिए दारू लागै छै। ए तरी जाड़ होइत रहतै ने थप्पड़। मालिक के दोकान पर नहि आबऽ जाब, मालिक के हम देखऽ नहि चाहै छी। हम तऽ मालिके के हटबै लए चाहै छी, देखैत मालिक रहियौ छी ने अहाँ। उ तऽ बाबू एहन चंडाल जे छेबे कयल। तब लिअ तऽ। अहाँके तलक मुस नहि काटऽ देब। नहि नहि, हम जाइ छी। मिला लेबै, अहाँ जाउ ने, लिअ चल।